अभी तक नहीं एलै हन। कते मुश्किल से हम घर से निकल के छुपा करके छुप छुप के एलियै हम अपना माय बाबू से। ओना के कहलियै यौ हम मंदिर पर पहुँचे वाला छी, जल्दी आबू, कोई फिर देख लेतै आ जाके हमरा माय के कहि देतै तऽ हमरा बियाहो नहि केनाइ हेतै। आ जल्दी एते रह से नहि हम बियाहो कऽ के चलि जैतियै रहै ओकरा संगे। एकरा ना प्यार की कर बैठलियै ना, मन बढ़ि गेलै ना। बुढ़वा के बियाह कऽ के नहि तऽ छोड़ि देबै हम। हे बजरंगबली रक्षा करिए, खाली केना हमरा दुनू के शादी हो जइहे। की भेलो गे, एना किया गाड़ी घुमा के बैठ गेलै? चुपचाप रहो, बेसी बाजू नहीं अहाँ हमरा साथे। की भऽ गेलो कहबै तहन ने बुझबै। कहबै तब ने, जब अहाँ बुझै छियै जे हमर माय हमरा घरसँ नहि बाहर निकलऽ दै छै। ऐ दू बेर उधरि गेलियै जहियासँ, तहियासँ हमरा घरमे केना कऽ कैद करि कऽ हमर माय बाबू रखै छै। आँ ओहि दुआरे छौड़ा यारके छोड़ि छोड़ि कऽ अहाँसँ हम प्रेम केलियै जे केकरो शक नहि हेतै जे फेरसँ वएह हरकत करै छै शनिचरी। आँ आ तब तू अहाँ तऽ बाते नहि हमर बुझै छी। बाते नहि बुझै छी। ओ छौड़ा भकौआ के चिन्है छी कि नहि? ओकरा से हम केना केना के बचा बचा के चोरा चोरा के एलहुँ हेँ। ई कहियो नहि जे अहाँके बुढ़ौरी के होत बुढ़िया मौगी से तऽ छोड़नी ही नहि आ है। बूढ़ सूढ़ छी, कनि आबऽ में कनि लेट तऽ लगबे करै छै। कतेक दूर से ने से तोरा पता छौ कि नहि? जब अहाँके एते बीपी हार्ड रहैया तऽ कथी लए बुढ़ारी में घिढारी करे लए निकलै छी? हाँ अहाँके एने चालि पर दू दू गो बहु उड़ेर के भागि गेल। हाँ ओ तऽ ओहन बुड़बक सुड़बक करके झड़की मौगी आ मुँह न कानी से मौगी यहाँ पर गेल, दूगो जनमि गेल धिया पुता तें दुआरे। बेटा ता ने तोरा से हम बियाह करऽ चाहै छी। तऽ हमरा से बियाह करे लए चाहै छी तू तऽ हट्टा ठीक कट्ठा छौ। जवान छै, कते नीक लगै छै, सुंदर लगै छै देखै में, तही तऽ तू ने हमरा पसंद आबि गेलै। तऽ तें ने हमहूँ हमहूँ दूगो छौड़ाके लऽ कऽ उड़हरि गेल रहियै ने, तऽ तें दुआरे जखनी छौड़ा आरके आगे पीछे करै छियै तखनी हमरा नजर चढ़ा लै छै टोला पड़ोसाके मौगी मर्दाबा सभे बाँक पोता पोती आर। तऽ कहलियै कि बुढ़बासँ प्यार करबै तऽ ककरो शक नहि ने हेतै आ बियाहो कऽ कऽ भागि जेबै, एहि बेर नहि पकड़ेबै हमे। हाँ हाँ तब ई तऽ बढ़िया काज तू सोचने छै, हमरो सोच वएह ये। हाँ लेकिन चिंता नहि करू ने, अहाँ बूढ़ छी तऽ की छियै, खाली अहाँ हमरा से प्रेम करैत रहम, हम सुति कऽ कमाइत रहम, अहाँ बैठ कऽ खाइत रहम। हाँ हाँ एकदम बहुत बढ़िया विचार छौ तोहर। तऽ सुनू ने। हाँ। ई सब छोड़ू आ चलू ने जल्दी जल्दी बियाह कऽ लै छियै। हाँ हाँ चल। एहि लऽ कऽ बियाह भेल रहतै तऽ कोइ देखियो लेतै तऽ अहाँसँ हमरा जुदा नहि ने करि सकै छै। सही बात। आँय जतऽ लऽ जेतै ततऽ जेबै। जहन सिंदूर पड़ि जेतै तऽ के जुदा किछो करतै? नहि करि सकै छै कोइ। हम अपना बापो के नहि तखन कहबै, हम अपना से संगे जाइ छी। हाँ एकदम। हर बेटी अपना से संगे जाइ छै कि हम जाइ छी। हाँ चल चल। यौ सिंदूर लै लियै? हाँ लाल छै सिंदूर की, चल ना हम सब जोगाड़ लऽ के आयल छी, ओही चलते लेट। तू तऽ एकदम पिता लगै छै हमरा पर। अहाँ जब बुझै छियै जे हम एक पल ना यहाँ बगैर हम रहि सकै छियै कतौ, आ तब एते काल हम इंतजार कैलियै, अहाँ सोचि सकै छियै हमरा दिल पर कोन कोन पत्थर गिरले छै। अच्छा चल, कोनो बात नहि, अहिना होइ छै, चल बियाह कऽ लै छी पहिले। चल की चल चल, अहाँ आगू चलू ने। हाँ, चल। हमें गीत गाओ। ए, कनि आगा आब ने, हमर हाथ पकड़ कनि चढ़ो ने, हमरा चढ़ो नहि होइया एहि पर। गोर लागलियै भगवान। सरिया का अहाँके हम सेवा जिंदगी भर करब। तहन ने नेबा पेबै। हाँ। ना बैठ जो ना। यौ काका, कथी कर रहल छी अहाँ? कथी करै छी? आन्हा छ की, देखै नहि छह, बियाह करै छी। जाइ छी भैया के बकाओ के कहो। यौ बकाओ बकाओ भाईजी। यौ के छलै छोरा? अरे हमरे गांव के उचक्का छौड़ा सब घूमैत रहै छै ने गांव घर में, से जे हमरे गांव के छलैया। चलो अहाँ सिंदूर लगाओ पहिले। कहाँ कहाँ से आबि जाइए। लगाओ ना। आज हमारा पति भऽ गेलियै। हाँ हाँ एकदम। ना। है बाबूजी की करै छियै? रे सब गोटा अन्हरे भऽ गेला, देखलियै ने बियाह करे केनु है। बाप रे बाप, ई के छी? आब हम जे छै ने ई हमरे बेटा छै भकाउ। हे, बियाह की केलिए? बियाह के लिए बियाह नवकी में आनि देलु है। क्या गो बियाह कर यार? अरे ओ my तऽ बूढ़ भऽ गेलो, देखै छी ने जवान छै, ओहि से नवका आनि देलो my. तू नवकी my? हाँ। आब कोना हम रहब? ई बुढ़वा सनकि गेलैया बुढ़ारी में। हे, सनकि चले गेलहुँ क्या? केनिया पहिले जे छोड़ा तू हमरा शंका देबे की? एकरे से बियाह करती बुढ़ौरा के, हम की जाने खाली जवान बेटा छै। ई ई जे ई हमर कन्या होइते आ हम my बना देलियै, कनिको लाज शरम नहि होइया अहाँके? रे बढ़िया जकाँ मानदान करतौ ओहि my, देख छी कते हट्टा कट्टा छै, जवान छै एकदम। ओ घर पर जे my छै? ओ तऽ बूढ़ भऽ गेल छै ने, छोड़ न ओकर बात। ओ बूढ़ भऽ गेल छै? हैं, आइ से पहिले 3 गो केलही, ओहो बूढ़ भऽ गेल रहै। ओ सब भाग गेलै, मरि गेल, जरि गेल, ओकर बात छोड़। आ एक एकटा तऽ बूढ़ सूढ़ भऽ गेल छै, तऽ ओकरो हटो आब। अभी अच्छा, नवकी मतलब my- बूढ़ भेल जे अहाँके नहि देबै अहाँ? हाँ, अभी नवकी my भेलै, देख छी कते नीक छै। खेती बाड़ी छै जे एक सौ फसल कटबै आ दोसर उगेने जेबै? रे तू हमर माथा खराब कर चलि एल है की? तऽ माथा तऽ हमर अहाँ खराब कऽ देलहुँ। हम शुभ शुभ कऽ के मंदिर पर बियाह के ना, ई आज कल हमरा शंका देत बुझाइए छौड़ा। घर में घुसना जाइ छै मना। ई my बने एकरा ने लऽ के जाओ, घर में नहीं घुसा देबै। देखियौ, ई छौड़ा से नहीं के लिए बुझाइए हम हमरा। ओकरा की कहै छी? हमरा से बात करू अहाँ। नहीं, हम- अरे सुनियौ। अगर हमरा घर नहीं लगल यहाँ तऽ हमहूँ छोड़ के भागि जायब। ओहि दुआरे हम अहाँ से नहीं बियाह केलहुँ, अहाँके संपत्ति के लालच में हम अहाँ से रे बियाह। ओकरे दिन छै जे अहाँके नहीं घर में घुसऽ देत। अहाँ घर हमर है कि ओकर घर छै? अहाँ हमरा से वादा कयने रहौ ओहि बसबिट्टी में ओहि दिना जे सारा संपत्ति अहाँके नाम कर देब हम बियाह होइते मातर, आ जते बैंक बैलेंस छै, वृद्धा पेंशन आर मिलै छै, सब अहाँके नाम कर देब। सब वादा पूरा करब हम, अहाँ कैला टेंशन लै छी? अहाँके बेटा कहलक हन घर नहीं टपक। अरे ओही छौड़ा के दिन छै, सब जमीन हमरा नाम से कि ओकरा नाम से छै? से जे कुछ भी ओ रहे। हमर चीज बिगाड़ लेत। है, हम घर जायब तऽ है, जायब। की अहाँ कंफ्यूज क्यों बताइ की? एकरा से वादा केने छियै। आ कथी वादा केने छियै? एकरा घर लऽ जेबै, एकरा जते हमर जमीन है एकरा एकरा नाम करबै यो हम। यो बका भाईजी, अहाँके तऽ सेक्सी मम्मी आबि गेलै। हाफ पैंट वाली, हाफ पैंट वाली मम्मी। मजाक कर तू, हम एक दोसर से मजाक। कथी मजाक? सेक्सी मम्मी छी, देखियौ ना। ठीके कहै छौ तऽ तोरा खराब लगै छौ? हैं, कान हम कुटी कुटी काट हम घर पर तो हम तोरा हम चलो ना आई। रे तू हमरा ए, किछु खबरदार। है। हमरा रहते हुए हमरा से तू बजबे? लगैत है। चुप, हम अपना बाप के किछु कहै छी रे? कोनो बात नहीं भाईजी, सेक्सी मम्मी छै बाप छियै अहाँके। तऽ हमर से रे। छियै। गेले हम चाह कहि के मतलब हम आदि कर अबै छै तू। कोनो बात नहीं भाई, चल। सेक्सी मम्मी छै। है, आ तू बदबी है, हम अपना बाप के किछु कहै छी ने? किया ने बाजबै? बाप तोहर पहिले रहो, अभी से ही हमर से छै। जब से हमरा सिंदूर डाल की देलकै, बाजो? तब से हमर से छियै। सैं ठीके तऽ कहै छौ, कोनो गलत कहै छै? बियाह के लिए तहन ने कसे दिए हम। तऽ हम घर में नहीं घुसल, ठीके कहै छी ने ओ? तो अंगुरी काट लेबू। तोरा किया नहीं घुसा देब? तोरा सेक्सी मम्मी छै अहाँके तो किया नहीं घुसा तोरा देब? फरफरेला से हाफ कि पैंट चलऽ वाली वाला छै, हाफ छौ पैंट बौआ। वाली, देखियौ ना। है, चुप ले मार मत लगा हम मजाक हम करै एकरा छी। घर में मजाक लऽ कऽ कथी जेबै। करै? हमरा विपरीत के देखियौ। बतिया ले, तू मजाक करै छै बड़े आदमी कहि के। सोचियो कनी। है, घर में घुसन देबो आइ जे एकरा संगे बियाह केलियै ने अहाँ, लऽ के जहाँ जाके तहाँ जाओ। किया जेबै? कहलियौ तोरा फरफरेला से नहीं हेतौ। हाँ हाँ तऽ हम एकरा घर में लऽ के जेबै, हम एकरा से वादा केने छियै, एकरा घर लऽ के जेबै, एकरा जमीन जे छै हम एकर नाम करबै तऽ करबै। टांग तोड़ देब, घर पर नहीं घुसक है जब तक एकरा बियाह केलियै ने, ई जतऽ रहै छै ने ओकरे संगे जाओ। अरे किया घर में नहीं घुसऽ देब कहि किया ने देलहुँ। घुसबै घर में? हमहूँ से है, मार कन पट्टा उड़ा देबो। ए सुन, हाँ, छोड़ दो। ए सुन तो हम नहीं रहम। अरे सुनू ना हमर हमने माँ के बेटा हमरा। खबर सुन। सुन हमर बात। कहि सुन। तोरो देबौ। हाँ। तोरो हिस्सा देबौ आ हाँ। एकरो देबै, और हमर नया जे बच्चा हेतै ने ओकरो देबै। पित्त जल लहरबै छै ने एक तऽ देख कऽ हमरा पित्त। अच्छा, हम चलै छी, तोरा जे उखाड़ा के हेतौ उखाड़ि लिअ, चलू। ठीक छै, जो चल चल, हम देखै छी घर पर केना चलै छै। हे बजरंग बली। ए, भाईजी, अहाँ दुखी नहीं हो, ठीक छै? अहाँके सेक्सी मम्मी छै। अरे सार कहीं के मारबू एखन ने किछु हम सेक्सी मम्मी छै। सात बार मजा लेबो अबैया। एक तऽ ई बुढ़वा बहान चोदना कऽ देलक, मौगी जे छलै पहिले ई, ए, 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 छै, हमहूँ लेबै जमीन, हमहूँ लेबै। चल ने घर पर टांग तोड़ि दियौ सार सब तोरा सबके हम आइ।